सब देखै छियै रे बौआ की लगबै दीदी गे काकियो के नहि छोड़ी केहन धिया सब रे बौआ तू की कैला मारै छै आय हाय बड़ बड़ चिकन भगवान काली मैया से कहबै अहिना सबके जिंदगी आबाद देने रहिए जे अहिना हल्ला करिते जिंदगी कटे गजब बढ़िया। देखियौ दीदी, तहिना हमर सबके कॉमेडी चैनल सब है, ये भी I music, Sika entertainment, Ladua comedy, Anmol Maithili comedy star, बहुते रास यूट्यूब चैनल है जाहिमे कॉमेडी जाइ। कॉमेडी कतऽसँ लबै छियै? अपने अहाँके घर अंगना सब उठा कऽ आ वएह चीज सिखबै छियै जे हमर दीदी सब गाँवमे झगड़ा करै है, वएह कहै छै गै एना नहि कर, गाँवके नाम बदनाम होइ है। तऽ हम केकरा कहबै जे कोरोना गाँवमे एना भेलैया? नहि, गाँव दू होइ है या आदमी एके होइ है। तहिना एगो अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है जाहि पर हम सब पारिवारिक, सामाजिक, सांस्कृतिक, व्यवहारिक रंग बिरंग के गीत नाद सब ओहि पर रखै छी। सुनने हो भी ना दीदी? एगो उजरा मिठैया वाला गीत रहिए लगने से आय गई उजरा मिठैया हरेक घर के कहानी है, जब मिल अभी मिल जब कैला लोक धिया पुता पोसै है, धिया पुता जन्माबै है, कैला जब बुढ़ारी के सहारा जब धाना खसि पड़त तब धिया पुता हमर सहारा बनत। नहि, आइ काल्हि देखै छियै जकरा तो सहारा बनैले ओहो अपन सहारा के लागी पढ़बा लिखबा में भीड़ल है। चारि चारि गो बेटा, पाँच पाँच गो बेटा रहै है, लेकिन ओ पांचो बेटा अपन अपन बाल बच्चा के लऽ कऽ, घरवाली के लऽ कऽ दिल्ली चलि जाइ है, पटना चलि जाइ है, दरभंगा मधुबनी कमाइत रहै है आ बच्चा के पढ़बैत रहै। जब दीदी जब मरऽ के बेर होत तऽ बूढ़ पुरान के होइत रहै है जे हमर बेटी पुतोह जतेक आदमी है सब हमरा नजर के सामने में रहै। नजर के सामने में रह के लागी जखने बेटा के फोन करते, रे बौआ रे बौआ कतऽ छै या ना देखे के मन करे, तऽ बौआ जवाब दै है। बौआ कहै कि माय गई धौआ के जरूरी हो तऽ काकी से लऽ ले, हाँ काकी से लऽ ले, हम अबै तऽ सधा देबै, अखनी हमरा बेटा के एग्जाम चलै। कहै है कि नहि कहै है? आ गाँव घर में देखियौ जिलेबी गई दैया गे कतऽसँ जलेबी बाइ चलि एलै बीच में। हाँ, आ जब देखबै तऽ कोनो बूढ़ पुरान जे मरै है तऽ हाथ में समतोला धरा दै है। होइए कि नहि होइए? हाथ में समतोला देतो जे हमर मतार समतोला बड़े खाइ है, दाँत नहि है ना, तऽ स्वर्ग जतै तऽ पोट छोड़ा छोड़ा कऽ चीस चीस कऽ पहुँच जेतै। बुढ़बा मरै है तऽ खैनी के पुड़िया बगल में धऽ दै है कि नहीं है? वही पर आधारित रहिए बनैने उजरा मिठैया, जब मतार मरि जाइ है तऽ बेटा मिठाई लऽ कऽ अबै है, माय के बड़ मिठाई नीक लगै। देखियौ सबसँ पहिलका बात, काली पूजा मनाबै छी, दुर्गा पूजा मनाबै छी, ओहि सबसँ फलित नहि होइ है। फल भेटैए कखनी? जखन माय बाप के सेवा करबै, ओहिसँ बेसी धर्म कतौ नहि। हाँ, जन्म देबऽ वाला माय बाप है तऽ ओकरा दुख देबै या देवी दुर्गा लगने आय हाय आय हाय करबै तऽ सब कुछो नहि होत। दीदी वही चैनल पर अरुण विजया ऑफिशियल पर झिझिया गीत निकालने छियौ जो देखने हैं भी सब, जप जटिन निकालने छियौ ओहो देखने हैं भी, गोदना गीत। हाँ, गोदना गीत कते आदमी सुनने छै? हाथ उठबै जाइ छै सब आदमी। सुनने छी ना? सुइने केना अपना व्यवहार में राखऽ पड़तह। बूढ़ पुरान कहै छलैया जे कारी देह में गहना आ गोर देह में गोदना, बड़े छका छक मारैत रहल, आ गोदना गोदैला से देह सेहो शुद्ध होइए। ताहि दुआरे यदि नाक में आ कान में जे सोना के पेन्हने रहै छै कनि बचा कऽ रखिहे दीदी, माथो दुखैतो तऽ पुतहुआ नाक चीर कऽ नाक नका निकालि लेतौ। हाँ, एके गो गहना है गोदना जे अर्थियो पर रहबे तऽ गट्टा झका झक करिते जतै जे के मरले तऽ फलानी मरले। हाँ, ताहि दुआरे गोदना वाली यदि आबो तऽ एके गो बात कहिया कथी हे के कोई के न गोदना यदि कानो के झुमका दऽ कऽ यदि गोदना गोदि दौ तऽ मन से गोदै। बुझलै, एगो चीज टिकटॉक आ रील्स पर बहुते वायरल भेल रहे जे गोदना वाली कहै है हमरे यहाँ के गाछी में सिरकी तानि तानि के गोदना वाली रहै है। ओकरा हुनर कथी रहै है? गोररंगा बेचऽ के, ढील के दवाई बेचऽ के आ गोदना गोदऽ के, हाथे के हुनर से गुजर करैत रहै है। तऽ गोदना वाली कथी कहै है? हे गे सिंहकी के बहाना में रहै छी हसुलारी, अठावा के हुनरा से करै छी हम गुजारी। सिराकी के महाना में रहै छी हसुलारी, अठावा के हुनरा से करै छी हम गुजारी। सुनने छी ना दैया? आगे एगो बात कहै छियै, अगर धिया पुता सब ढनमन ढुनमुन करै है आ बूढ़ पुरान बैसल छै, तहु सब गरज ना तोरे दिन है। हाँ, एके गो बात कहबौ दीदी, समाज में जे रहै है, जे मिथिलानी कहाई है, कहै नारी नारिये शक्ति है देवी साहब। यदि महिला चाहे तऽ केहनो घर के स्वर्ग बना दै है आ महिला चाहे है तऽ स्वर्गो के नर्क बना दै है कि नहीं? ई नियम है। हम कहब देखी जमाना कतऽ से कतऽ गेल। हम तो अपना पुतहुए सासु संगे झोटा झोटी करिते जिंदगी बितबै छी। नहि देखी जमाना के, पहिले के जमाना एहन रहै छलैया जे कोनो लड़का लड़की के बियाह होइ छलैया तऽ कोनो नहि लड़का लड़की के देखने रहल आ नहि लड़का लड़की के देखने रहल। बुझलै कैला तऽ बच्चे बच्चे में पहिले बियाह दान हो। बाप पिती कथी करे? लाठी लऽ कऽ बेटी के नापि लै आ नाप कऽ चलि जाय लड़का खोजऽ ला। 2 गिरह के बेटी रहै छलैया तऽ 2.5 गिरह के लड़का खोजि कऽ लबै छलैया। कारी गोर से छाँटै नहि छलैया ओ दुनिया है। आ एहन मजबूत बंधन में बियाह होइ छलैया जे कोनो कारणवश यदि मरद मरियो गेल तऽ जानी पूरे जिंदगी में सोमाती काटि लै छलैया। आइ काल्हि ओहन है गई 17-17 गो बियाह करतौ तैयो मन नहि भरतौ। बुझलै, 17 बाजी के लड़का लड़की के देखता, दुनू के देख सुन के बियाह हेता आ 6 महीना घर में नहीं बैसता, घोघ तन तावा घोघ तर से बॉयफ्रेंड के मैसेज कर है कि नहीं है? ओहि दुआरे एहन जमाना चलि आयल है। हम कहै छी नहीं टा से हम तो अपना धिया पुता के बिगाड़ै छै, नहीं टा से जन्म नहि आ मतार बाप बिगाड़ऽ लगलै। बाप के कथी गलती कहबी? बाप तऽ देश कोष कमाइत रहै। मतार जखने बच्चा कनतौ तऽ बच्चा के घुमैतौ नहि, गीत नाद नहि सुनैतौ। पटदवर बाबा के मूड़ी आगा ने धऽ देतौ मोबाइल। आ मोबाइल लऽ कऽ बच्चा खेलैया खेलैया। नहि टा मे देखी छोटे छोटे बच्चा के आँखि के बीमारी भऽ जाइ है, दिमाग साइको भऽ जाइ है। कैला तऽ मोबाइल में पड़कैने छी ताहि दुआरे। तो तऽ बड़े प्यार से बच्चा के पोसने छे, बड़े दुलार से रखने छे। गई भीखो मांग के इच्छा होइत होतौ जे बच्चा के पढ़ा लिखा के मनुख बना दे, तऽ बच्चा के पठेबे कतऽ? मधुबनी। जो बेटा बढ़िया कॉलेज है ओहिठमन पढ़ी है। लेकिन धिया पुता गे तोहर प्यार बिसरि जाता, बुझलही? तोहर प्यार बिसरि जाता। वा कोनो आवारा छाड़ा जे लिख देते मोबाइल में हाय स्वीट हार्ट, गई दीदी गई स्वीट हार्ट में बाप मतार के छोड़ देला आ ओहि छाड़ा संगे भागि गेल। कतबो नुकबही गाँव में जे फल्ला के बेटी छलैया गाँव के इज्जत झाँपि दही, तऽ ओहन ओहन बेटी सा अपने से उघार होत वीडियो बनैतौ एना कऽ कऽ गे माय हे एहि छाड़ा के मुद्दा कैने छी। हाँ रे बेटा के छै बाबू? गई बाबू गई बाबू, देखी कते धिया पुता my my हल्ला करे। खुश रहू खुश रहू बेटा हमर। हाँ वीडियो बनैतो एना कऽ कऽ कहतो कथी गे माय ई छाड़ा नहि लऽ कऽ हमरा भागल हो, हम ही छियै एहि छाड़ा के लऽ कऽ भागल। मुदा केने छै तऽ वापस कर जे पूरा दुनिया जानि जाय। ओहि दुआरे कहै छी ध्यान से सब गोटे सुनै जाउ। आइ करुणा गाँव में काली पूजा के शुभ अवसर पर, लक्ष्मी पूजा के शुभ अवसर पर हम सब आयल छी। ताहि दुआरे दसो अंगुरी जोड़ि कऽ ओहन ओहन बेटा बेटी सबके हम एके गो बात कहऽ चाहै छियै, एहन करम नहि करै जाइ जो बेटी सब जैसे कि बाप मतार के मूड़ी नीचा भऽ जाय। गछारा पर कथी कहबी? गछारा सबके तऽ आइ काल्हि मोछ के कम ही निकलै है कि लभ करऽ के शुरू कऽ दै, बुझलही? कमैतै खटैतै तब ने बुझतै जे नून केना बिकाइ है या तेल केना बिकाइ है। आँय ओ तऽ लपस्सामे लगा कऽ चलि जेतै आ बीचमे फँसि जेबै तोही से। तऽ तोरा सबके कहै छियै जे बेटी बाबू के पकड़ी राधे लगी, बेटी बाबू के पकड़ी राधे लगी। सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, बेटी बाबू के पकड़ी देलही, बेटी माई देलही। ध्यान से सुनी है, जाबत काल तक बाप मतार के ढौआ कौड़ी चोरी कऽ कऽ गेल रहबे गहना गुड़िया, ताबत मधुबनी के 5 स्टार होटल में तोरा चम्मच लऽ लऽ कऽ बर्गर पिज्जा खिएलक। आ ढौआ जखने सठि गेलौ दीदी तऽ की करतौ? ठोंठ पर हाथ देतौ, कहतौ बाबू से ढौआ मांगि कऽ आ गऽ, मतार से ढौआ मांगि कऽ आ गऽ। गै तो सब तऽ जेहे दिन 10 दिन के सुख करै छै, खाइ छै पी नहि, 4 आदमी में बाजि सकैया नहि, गाँव में टहलि सकैया। तो तऽ खाइ छै आ देख खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे। दुलार में की कमी केलकौ देलही तू बाप गे। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ देलही तू बाप गे। चल समाज में ना कह करम नहि करे जाइ छियै बौआ साहब। एगो बात हमरा पर जे कहबे, हमरो भगवान एगो बेटी